आइब गेल, आइब गेल, आइब गेल। माता बहिन भाई लोग, अहाँ गाम में अहाँ घर लगे जाड़क गरम कपड़ा बेचे बला वाहन आइब गेल। आऊ जाड़क मौसम में बहुत ज्यादा काम आबे बला कपड़ा कीनू। आऊ दीदी चाची, सब तरह के गरम कपड़ा एहजा भेटत। जी हाँ, जेंट्स के लेल, लेडीज के लेल आ बच्चा सब के लेल सब तरह के गर्म जैकेट आ गर्म कोट आ गर्म टोपी हमरा ई गाड़ी पर उपलब्ध है। आई बहन भाई लोग, सबसे सस्ता बाजार से सस्ता आ उचित दाम पर भेटत, त जल्दी करू, एहजा आओ, मजबूत और टिकाऊ गरम कपड़ा कीनू। जल्दी करू, प्रचारक वाहन के पूरा पूरा लाभ उठाओ। आकर्षक आ मनमोहक, बिल्कुल नव डिजाइन गरम कपड़ा कीन के ल जाओ। आऊ गर्म जैकेट, गर्म कोट आ गरम टोपी आऊ एही जगह स किन के ल जाओ। बउआ लेल गरम जैकेट से हो रखने छी दीदी, आऊ देख के पसंद क के किनियोक ने। सही सुनली माता बहन, जाड़क मौसम आबि गेल। आऊ गाड़ी स गरम जैकेट, गरम कोट आ गरम टोपी कीन के ल जाओ। आ जाड़स अपना के बचाओ। गाड़ी पर बढ़िया बढ़िया जैकेट, कोट, टोपी सेहो उपलब्ध छै। आऊ देख सुइन के खरीदियोक ने। जी हाँ, जेंट्स के लेल, लेडीज के लेल आ बच्चा सब के लेल सब तरह के गर्म जैकेट आ गर्म कोट आ गर्म टोपी एहजा आऊ, मजबूत और टिकाऊ गरम कपड़ा कीनू। हमरा ई गाड़ी पर उपलब्ध छै। आबू बहन भाई लोग, सबसे सस्ता बाजारों से सस्ता आ उचित दाम पर किन के ल जाओ। आओ माता बहिन, दूर ठाढ़ भके ने देखू, गर्म जैकेट, गर्म कोट आ गरम टोपी आओ एही जगह स किन के ल जाओ। जल्दी करू, प्रचारक वाहन के पूरा पूरा लाभ उठाओ। आकर्षक आ मनमोहक, बिल्कुल नव डिजाइनर गरम कपड़ा कीनी के ल जाओ। जी हाँ, जेंट्स के लेल, लेडीज के लेल आ बच्चा सब के लेल सब तरह के गर्म जैकेट आ गर्म कोट आ गर्म टोपी हमरा ई गाड़ी पर उपलब्ध है। आई बहन भाई लोग, सबसे सस्ता बाजार से सस्ता आ उचित दाम पर भेटत, त जल्दी करू, एहजा आओ, मजबूत और टिकाऊ गरम कपड़ा कीनू। जल्दी करू, प्रचारक वाहन के पूरा पूरा लाभ उठाओ। आकर्षक आ मनमोहक, बिल्कुल नव डिजाइन गरम कपड़ा कीन के ल जाओ। आऊ गर्म जैकेट, गर्म कोट आ गरम टोपी आऊ एही जगह स किन के ल जाओ। बउआ लेल गरम जैकेट से हो रखने छी दीदी, आऊ देख के पसंद क के किनियोक ने। सही सुनली माता बहन, जाड़क मौसम आबि गेल। आऊ गाड़ी स गरम जैकेट, गरम कोट आ गरम टोपी कीन के ल जाओ। आ जाड़स अपना के बचाओ। गाड़ी पर बढ़िया बढ़िया जैकेट, कोट, टोपी सेहो उपलब्ध छै। आऊ देख सुइन के खरीदियोक ने। जी हाँ, जेंट्स के लेल, लेडीज के लेल आ बच्चा सब के लेल सब तरह के गर्म जैकेट आ गर्म कोट आ गर्म टोपी एहजा आऊ, मजबूत और टिकाऊ गरम कपड़ा कीनू। हमरा ई गाड़ी पर उपलब्ध छै। आबू बहन भाई लोग, सबसे सस्ता बाजारों से सस्ता आ उचित दाम पर किन के ल जाओ। आओ माता बहिन, दूर ठाढ़ भके ने देखू, गर्म जैकेट, गर्म कोट आ गरम टोपी आओ एही जगह स किन के ल जाओ। जल्दी करू, प्रचारक वाहन के पूरा पूरा लाभ उठाओ। आकर्षक आ मनमोहक, बिल्कुल नव डिजाइनर गरम कपड़ा कीनी के ल जाओ। जी हाँ, जेंट्स के लेल, लेडीज के लेल आ बच्चा सब के लेल सब तरह के गर्म जैकेट आ गर्म कोट आ गर्म टोपी हमरा ई गाड़ी पर उपलब्ध है। आई बहन भाई लोग, सबसे सस्ता बाजार से सस्ता आ उचित दाम पर भेटत, त जल्दी करू, एहजा आओ, मजबूत और टिकाऊ गरम कपड़ा कीनू। जल्दी करू, प्रचारक वाहन के पूरा पूरा लाभ उठाओ। आकर्षक आ मनमोहक, बिल्कुल नव डिजाइन गरम कपड़ा कीन के ल जाओ। आऊ गर्म जैकेट, गर्म कोट आ गरम टोपी आऊ एही जगह स किन के ल जाओ। बउआ लेल गरम जैकेट से हो रखने छी दीदी, आऊ देख के पसंद क के किनियोक ने। सही सुनली माता बहन, जाड़क मौसम आबि गेल। आऊ गाड़ी स गरम जैकेट, गरम कोट आ गरम टोपी कीन के ल जाओ। आ जाड़स अपना के बचाओ। गाड़ी पर बढ़िया बढ़िया जैकेट, कोट, टोपी सेहो उपलब्ध छै। आऊ देख सुइन के खरीदियोक ने। जी हाँ, जेंट्स के लेल, लेडीज के लेल आ बच्चा सब के लेल सब तरह के गर्म जैकेट आ गर्म कोट आ गर्म टोपी एहजा आऊ, मजबूत और टिकाऊ गरम कपड़ा कीनू। हमरा ई गाड़ी पर उपलब्ध छै। आबू बहन भाई लोग, सबसे सस्ता बाजारों से सस्ता आ उचित दाम पर किन के ल जाओ। जी हाँ, जेंट्स के लेल, लेडीज के लेल आ बच्चा सब के लेल सब तरह के गर्म जैकेट आ गर्म कोट आ गर्म टोपी हमरा ई गाड़ी पर उपलब्ध है। आई बहन भाई लोग, सबसे सस्ता बाजार से सस्ता आ उचित दाम पर भेटत त जल्दी करू, एहजा आओ, मजबूत और टिकाऊ गरम कपड़ा कीनू। जल्दी करू, प्रचारक वाहन के पूरा पूरा लाभ उठाओ। आकर्षक आ मनमोहक, बिल्कुल नव डिजाइन गरम कपड़ा कीन के ल जाओ। आऊ गर्म जैकेट, गर्म कोट आ गरम टोपी आऊ एही जगह स किन के ल जाओ। बउआ लेल गरम जैकेट सेहो रखने छी दीदी, आऊ देख के पसंद क के किनियोक ने। सही सुनली माता बहन, जाड़क मौसम आबि गेल। आऊ गाड़ीस गरम जैकेट, गरम कोट आ गरम टोपी कीन के ल जाओ आ जाड़स अपना के बचाओ। गाड़ी पर बढ़िया बढ़िया जैकेट, कोट, टोपी सेहो उपलब्ध छै। आऊ देख सुइन के खरीदियोक ने। जी हाँ, जेंट्स के लेल, लेडीज के लेल आ बच्चा सब के लेल सब तरह के गर्म जैकेट आ गर्म कोट आ गर्म टोपी। एहजा आऊ, मजबूत और टिकाऊ गरम कपड़ा कीनू, हमरा ई गाड़ी पर उपलब्ध छै। आबू बहन भाई लोग, सबसे सस्ता बाजारों से सस्ता आ उचित दाम पर किन के ल जाओ। आओ माता बहन, दूर ठाढ़ भके ने देखू, गर्म जैकेट, गर्म कोट आ गरम टोपी आओ एही जगह स किन के ल जाओ। जल्दी करू, प्रचारक वाहन के पूरा पूरा लाभ उठाओ। आकर्षक आ मनमोहक, बिल्कुल नव डिजाइनर गरम कपड़ा कीनी के ल जाओ।